नमस्कार, जय हिंद, जय मिथिला। हम छी कृष्णा और अहाँ देख रहल छी स्टैंड विथ मिथिला। और आइ जे हम वीडियो अहाँके देखाबऽ जा रहल छी ओ श्री लक्षचंडी यज्ञ में जे पंडित आबि रहल छथि, जे बाहर बाहरसँ पंडित एता, हुनका सबके रहैके व्यवस्था की रहतनि। अहाँ देख लियौ, एहि तरहके टेंट छै और एहि तरहके टेंटमे अहाँके 10-10 गो पंडित जी एकटा टेंटके ओहि हिसाबसँ बनायल गेल छै, जाहिमे कि 10 गो पंडित जी एगो टेंटमे रहथिन और एहन तकरीबन 200सँ ज़्यादा टेंट बनल छै। अभी यहाँ एक बार स्थान देख लियौ, एहिके अन्दरमे हम एलहुँ हेँ और हमरा लागैए अहाँके देखऽमे आबि रहल हैत। एहि तरहके जे छै से एहिमे कालीन बिछा देल जेतै और बढ़िआँ जेना व्यवस्था कयल जेतै, ताकि जे छै से हुनका सबके सुतैके व्यवस्था भऽ सकनि। आओर अहिना कऽ कऽ अहाँके जे छै से जतेक रास टेंट अहाँ देख रहल छियै, आओर ई हर एक रॉमे तकरीबन 10-10 गो टेंट छै। आओर ई टेंटमे अहाँके जे छै से सब पंडितजी सब रहथिन। आओर हम अहाँके देखाबऽ जा रहल छी एहिठामके पूरी तरहसँ व्यवस्था केना की बनायल गेलैए। अहाँ देख लियौ, चारू साइड जतऽ ततऽ अहाँके टेंट ही नजर आयत। आओर जाहिमे अहाँके एंट्री करबै से अहाँके जे छै से टेंटमे एंट्री करबै ताहि हिसाबसँ अहाँके छै। आओर ई जगह देख लियौ, लाइटके व्यवस्था सेहो कयल जा रहल छै और लाइट लगभगमे चारू साइड रेडी छै। आओर अहाँ देख रहल छी लगमा ब्रह्मचर्य आश्रमके द्वारा जे कयल जा रहल अछि श्री लक्षचंडी यज्ञ एवं अति विष्णु यज्ञ, ताहिके अहाँ जे छै से ई पंडित सबके व्यवस्था अहाँ देख रहल छियनि। आओर एना कऽ कऽ जे छै से अहाँके लगभगमे 200सँ ज़्यादा अहाँके टेंट एतऽ तैयार कयल गेल छै। आओर ग्रामीण सब सेहो काफी जागरूक छथिन और एतऽ जे छै से सब गोटे लागि भीड़ कऽ कऽ रहल छथिन, ताकि जे छै से बढ़िआँ जेना सफलतापूर्वक होइ। तऽ केना की व्यवस्था भऽ रहल छै? बहुत सुन्दर व्यवस्था भऽ रहल छै। 400 के लगभग टेंट लागि चुकल है एतऽ, आ 300 पैखानाके निर्माण भेल हँ एहिठमा। ई पंडित सब जे एथिन 2100 3000 जी तिनकर छियनि व्यवस्था, बुझलियै ने। आओर आगू ओहिसँ उत्तरबारी का टेंट जे अथी जे पंडाल जे छै, पंडालसँ उत्तर सेहो 300 बनि रहल छै पैखाना, जे जनरल लोकके लेल रहतै। अच्छा, कतऽ? ओ जे मंडप के मंडप से उत्तर और पूरब के साइड में। अच्छा, बनि रहल ताकि छै। किनको कोनो दिक्कत नहि भऽ नहि सके। है। 6टा ट्यूबवेल एखन ओहि ठुआ गड़ि गेलै हँ। जी। 6टा बोरिंग समरसीवर से गड़ि चुकलै हँ, बुझलियै ने। ताहि दुआरे अव्यवस्थित नहि है कोनो जे देखनिहार छथि तिनका बिल्कुल लेल। और ओहोमे अपना सबके लेल एगो चैलेंज बेसी भऽ जाइ छै जे देश के हर कोना से पंडित सब आबि रहल छथिन सेहो। ई ई ई भारत लेवल पर नहि भऽ रहल छै, एकर प्रचार प्रसार विश्व लेवल पर भऽ गेलै। सनातनके जे नाम एखन भेलै हँ, ई सनातनीके कार्य भऽ रहल छै। जी। चाहे कोनो कास्टके हिन्दू किया नहि हुए, सब हिन्दू एक छी। एहिठमा सम बराबर व्यवस्था भऽ रहल छै। बिल्कुल। और ओकरे उत्थानके लेल ई भऽ रहल यऽ। और भगवानक ई रामजी किशोरी महारानीके प्रेरणा छनि जे मिथिलाञ्चलमे हुनकर जन्म और मिथिलाञ्चलमे ई कार्य भऽ रहल छै। ऐतिहासिक भऽ गेलै। ऐतिहासिक कार्य भऽ रहल छै। ताहि दुआरे जे आबी शान्त ढङ्गसँ एहि व्यवस्थाके सुचारू रूपसँ चलबैके लेल सब व्यवस्थित बनी। बिल्कुल। ई नहि छै जे सबके लगबे गाँवके जिम्मेदारी छै छै। व्यवस्था, एहिठमा निश्चित। 5 गाँव छै तकर दै छियै। जे लोक देखै लए आबी से सब व्यवस्थाके व्यवस्थित राखी। गाँव के अहूँ ग्रामीण छी, बड़ा खुशी होइत हैत? हाँ। एहिठाम तकरीबन 200 सँ बेसी टेंट जे छै से अहाँ देख रहल छियै और ई सबटा पंडित जी सबके रहैके लेल व्यवस्था छै। और बहुत सुन्दर तरीकासँ एतेक सकारात्मक वाइब्स अहाँके लागत। और अहिना अहाँके ई बहुत क्षेत्र छै, बहुत पैघ क्षेत्र, काफी दूर दूर तक। और देख सकै छियै एतऽ वाशरूमके लेल जे छै सेहो व्यवस्था कयल जा रहल छै। और कतेक बढ़िआँ जेना जतेक टीना सब छै ताहि हिसाबसँ अहाँके कनिको ई नहि कहि सकै छियै जे ई नॉर्मल या फेर एना अहिना। तकरीबन 2100 पंडित हेथिन, हुनका सब लेल व्यवस्था। और स्नान सबके लेल सेहो जे छै से अहाँके झरनाके व्यवस्था कयल जेतै। और काफी अमेजिंग अहाँके जे छै से एतऽ लागत। अहाँ एबै जहन लगमा एबै तऽ अहाँके सचमुच लगमाके धरती अनोठा धरती छै। एकदमसँ अहाँके लागत जे सांस्कृतिक समागम अहाँके एतऽ देखऽके भेटत। आओर हमसब एखन ओतहि छी आओर अहाँके हम स्टैंड विथ मिथिलाके माध्यमसँ देखा रहल छी। हम उम्मीद करै छी जे हमरा देल जानकारी अहाँ सबके लेल बहुत महत्वपूर्ण हैत आओर बहुत नीक लागि रहल हैत देख कऽ भी, ताकि एतेक बढ़िआँसँ हम चाहै छी जे अहाँ सबके बीचमे ई इन्फॉर्मेशन शेयर करी आओर अहाँ सब सेहो ढेर सारा प्यार दिअ, से हमर ई अभिलाषा अछि। तऽ देख लियौ, फेरसँ एक बेर अहाँके देखा दी। एना कऽ कऽ छै टेंट सब। एहि टेंटमे अहाँके सिर्फ सुतैके व्यवस्था रहतनि भोजन सबके लेल जे छै से रसोइके व्यवस्था आगाँ छै अलग जगहपर छै भण्डारा छै अहाँके सार्वजनिक भण्डारा छै तऽ ई सबटा चीज अहाँके देखऽके भेट जायत तऽ ई लगमामे अहाँके इतिहास रचल जा रहल अछि लगमा आइ बुझियौ जे छै से लगमाहीके नहि पूरा मिथिलाके धरती धन्य भऽ जायत चूँकि 725 श्लोक एक बेर अगर जहन अहाँ दुर्गा सप्तशती पाठ करबै तऽ 700 श्लोकके साथ अहाँके दुर्गा पाठ करऽ पड़त लेकिन एतऽ भऽ रहल छै 7 लाख, बुझियौ कि जे छै से 7 लाख बेर शायद सम्भवतः से अहाँके जे छै से दुर्गा पाठ हेतै, मतलब दुर्गा सप्तशती हेतै। तऽ जेकि बहुत 1 लाख बेर सुनै छियै जे 1 लाख बेर जे छै से दुर्गा सप्तशती पाठ हेतै, तऽ सचमुच अनोठा अछि। अहाँसभ अगर आबि सकी तऽ आउ। 2100 पण्डितके रहैके व्यवस्था पूरी तरहसँ अहाँ देख लियौ, कतेक अद्भुत हेतै। सब जते टेंट अहाँ देख रहल छी, सबके ऊपर बैच हेतै, मतलब सबके नंबर हेतै, टेंट संख्या हेतनि, सबमे जतेक पंडित जी रहथिन सबके नाम रहतनि आओर सबटा पूरा सुव्यवस्थित तरीकासँ एतऽ अहाँके जे छै से एहिठाम यज्ञके लेल जे छै से प्रयास कयल जा रहल छै। आओर अहाँ सब सेहो पहुँचियौ। हम चाहब जे देशके हर कोनासँ पण्डित जी आबि रहल छथि, तऽ देशके हर कोनासँ लोक आबथि आओर एहि यज्ञके सहभागी बनथि। आओर अहाँ देख सकै छियै।